जय मिथिला जय मैथिली सभ गोटाके प्रणाम करै छी। आओर देखियौ, आइ बहुत बढ़िआँ सब्जी बनबै लए जा रहल छी। तऽ ओहिके लेल एकटा कोबी लऽ लेलहुँ हेँ, एकरा बढ़िआँसँ धो कऽ काटि लेलहुँ हेँ आर ओकरामे कनि पानि डालि देलियै जाहिमे हम एकरा सिद्ध करबै। तऽ ओहिमे कनि नमक डालि देलियै। एकरा 5 मिनट करीब सिद्ध कऽ लै छियै। एकरा गैस बन्द कऽ दै छियै। आब 5 मिनट तक उबालि लेलियै, तब एकरा छानि लेलहुँ हँ, साइडमे राखि दै छियै। तब मिक्सीके जार लऽ लेलहुँ हँ। ओ काजू पहिनेसँ हम भिजा कऽ रखने छलहुँ हँ, तऽ ओ काजू डालि देलियै। चारि मगज सेहो भिजा कऽ रखने छलहुँ हँ, सेहो डालि दै छियै जे पिसा जायत आसानीसँ, ताहि दुआरे हम भिजा कऽ रखने छलहुँ हँ। आब ओहिमे पानि डालि दै छियै। अहाँके यदि काजू नहि हुए तऽ एहि जगहपर अथी पोस्तो दाना सेहो डालि सकै छियै। आओर चारि मगज पीसि कऽ बढ़िआँसँ एकरा मेहीके पेस्ट बना लेब आ डालि सकै छियै। तऽ एकरा हम पीसि कऽ राखि लेलहुँ हँ मेही कऽ कऽ। आर साइडमे आओर दही लऽ लै छी। दही करीब हम 100 ग्रामके लेलहुँ हँ, पैकेटवला लेलहुँ हँ। अहाँके घरके जमेला हैत तऽ आओर बहुत बढ़िआँ सब्जी बनि कऽ तैयार हैत। एकरा फेँटि कऽ राखि लेलहुँ हँ आओर लोहिया बैसा देलियै। लोहियामे रिफाइन तेल डालि देलियै। ई सब्जी सरिसो तेलमे बढ़िआँ नहि हैत, ताहि दुआरे रिफाइन तेलमे या तऽ घीमे बनायब। एकरा तेल डालि कऽ कोबी डालि देलियै। कोनो फोरन दैके जरूरत नहि छै, अपना भुजा रहल अछि। ताबेमे दहीमे धनिया पाउडर, हल्दी पाउडर, जीरा पाउडर, मिरचाइके पाउडर से सब डालि कऽ मिक्स कऽ लै छी जे बढ़िआँसँ अथी मसाला सब अथी भऽ जायत, फुलि जायत ताबत। आओर ई जे पेस्ट बना कऽ रखने छलहुँ काजू आ चारि मगजके, सेहो ओहिमे डालि कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। आओर मिक्स कऽ कऽ एकरा साइडमे राखि दै छियै। ताबे कोबियो भुजा गेल बढ़िआँसँ, कनि लाल भऽ जायत तखन उतारब। तऽ एकरा हम निकालि लै छी। एहिमे कनि मनि तेल बचले छलै एम्हर, एहिमे कनि नमक स्वादके अनुसार आओर अथी मरीचके पाउडर से डालि देलियै आ मिक्स कऽ कऽ गोभियो डालि देलियै। मिक्स कऽ कऽ एकरा राखि देलियै झाँपि कऽ। लोहियामे घी कनि डालि देलियै आ एम्हर मसाला किछु खड़ा गरम मसाला, इलायची, लौङ्ग, हरा इलायची, लौङ्ग, दालचीनी, तेजपत्ता ईसब डालिकऽ भुना जहन फोड़ अथी सब भुना गेल तहन ओहिमे कनि अदरकके बारीक एकदम मेहीके काटि लेने छलहुँ से डालि देलियै आ ओ भुजा गेल। तऽ आब ई सब्जी जे मिक्स कऽ कऽ रखने छलहुँ गोभी से मसाला समेत एकरा डालि देलियै आ धीमी आँचपर एकरा भूजब, नहि तऽ अथी भऽ जायत, जरि जायत नीचाँसँ। काजू जल्दी पकड़ि लै छै। आ एकदम आस्तेसँ झाँपि झाँपिकऽ 5 मिनट भूजि कऽ फेर झाँपि देबै। फेर 5 मिनट भूजि कऽ, झाँपि कऽ एकरा 10 मिनट तक भूजि लेब। आ बढ़िआँसँ जहन घी छोड़ऽ लागत तखन एहिमे हरा मिर्ची डालि देलियै आ देखियौ, सब्जी बनि कऽ तैयार अछि। कनि चीनियो हम डालि देलियै। अहाँके यदि नहि पसन्द हुए तऽ नहि डालब। आ सब्जी बनि कऽ तैयार अछि। रोटी पराठा सबके साथमे बहुत अच्छा लगा। वीडियो अच्छा लगा तऽ लाइक, सब्सक्राइब जरूर।